आशीर्वाद भवन अरेर चौक थाना के बगल में खुजल अइ और एकर ओपनिंग 6 मार्च को हैत। और अंदर लऽ चलै छी अहूँ सबके देखबै छी कतेक सुंदर व्यवस्था छै एहि। और देखियो मिथिला प्रिंटिंग हमर अहाँके जे मधुबनी प्रिंटिंग अइ ओहिसँ सुशोभित सेहो अइ। चारू बगल मिथिला प्रिंटिंग अइ, एहिसँ सुन्दर की होबक चाही। एहिमे कोनो पार्टी फंक्शन विवाह दान किछो अगर करक हुए तऽ बुक कऽ सकै छी। अपन अरेरमे ई खुजि चुकल अइ। लऽ चलै छी अन्दर। एकदम पूरा शान्ति वातावरणमे ई अइ। जे चीज सुविधा हुअक चाही ई बहुत काबिलिये तारीफ अइ। देख लियौ कतेक सुन्दर नजारा अइ एतुक्का, भव्य नजारा अपने अरेर चौक पर, मिथिला के धरती अरेर चौक पर आशीर्वाद भवन, आशीर्वाद भवन ओपनिंग हैत 6 मार्च को। और वीडियो में बनल रहब, एखन तऽ वीडियो दैए रहल छी। 6 तारीख को सेहो अहाँके पड़त। आ जे केओ वीडियो अगर हमर देखबै हुनका सबके हकार सेहो अइ, ओपनिंगमे आबि सकै छियै आ ओपनिंगमे आबि कऽ भागी बनी। एकर कोनो फंक्शन जे करबै गर्मी नहि लागत, ए सी के देखियौ जगह जगह पर कैमरा के सेहो व्यवस्था छै, ए सी पूरा गाँथल अइ आ गर्मियो नहि लगतै। हाँ फुल ए सी है, एहिमे थोड़े थोड़ गप है। ई स्टेज है, एखन एहि स्टेज के पूरा सजावट नहीं भेलै और 6 मार्च के ओपनिंग है। देखियो कतेक सुंदर लगै छै देखऽ में डेकोरेशन। ई कथी छै यौ? ई अहाँके लड़का लड़की के लिए रूम एगो अछि। अच्छा, एकरो खोलि देबै। गोपाल जी कहलहुँ हेँ ई एतेक सुन्दर छै, अपना बुझाइए जे मधुबनी जिलामे एहि ढङ्गके नहि छै। हम नहि देखलियै विवाह भवन एहि ढङ्गके नहि छै आ एतेक व्यवस्था नहि रहतै आ एतऽ कम पाइमे सेहो उपलब्ध हैत। ई जे स्टेज भेल कनि ऊपर वाला एहिए पर अहाँके एखन जे नया नया फैशन सब चलै छै, वरमाला सब होइ छै, इएह स्टेज पर अगर ई होइ छै जे कनि कोनो तरहक अगर प्रोग्रामो करऽ चाहबै तऽ ई स्टेज देख लियौ, एखन पूरा सजल नहि छै, आब फाइनले के तरफ छै। देख लियौ कतेक भव्य लागि रहल छै देखऽ मे। जतेक एहि आशीर्वाद भवन के जतेक बड़ाई करी ओतेक कम पड़ि जेतै हमरा नजरि मे। अगर अहाँ सब आगाँ देखने हेबै तहन तऽ कोनो बाते नहि छै। बार बार कहि रहल छी, सब किछु जतेक सुविधा छै सब सुविधा एहिठाम छै। एहन बात नहि छै जे कोनो सुविधा एहिठाम नहि छै। ई स्टेज भेल गोपाल बाबू, स्टेज पर की सब हैत? जेना केओ प्रोग्राम करऽ चाहथिन तऽ प्रोग्राम एहिमे कऽ सकै छै। लड़का लड़की के स्टेज सब, गवैया सब, गायक सब रहता। हाँ, मानि लिअ भदैया गीत सब सेहो होइ छै ने स्टेज सब पर? हाँ, डीजे सब सेहो रहै छै, सब किछु एहिठाम बहुत सुंदर छै। एक बेर सेवा के मौका जरूर देबै। आशीर्वाद भवन थाना के बगल में, अरे थाना जे है थाना के बगले में है आशीर्वाद भवन। नामो बड़ सुंदर है और शांतियों एहिठाम बहुत सुंदर है, बहुत नीक लगै छै। इम्हरका देखियौ कतेक सुंदर खूबसूरत नजारा लगै छै देखऽ आओर वीडियोमे फाइनल जखन हम अहाँके 6 तारीखके 6 मार्चके जहन ओपनिंग हैत तखन देखायब। हैया देखियौ, अहाँ की करै छियै एहिमे? हम स्टील वाला काम करलियै। स्टील के काम अहाँ केलियै? ऊपर में जे छै स्टील वाला पूरा रेलिंग रेलिंग। हँ, स्टील के सबटा काज अहीं केलहुँ हेँ? गेट बा सामने में, गेटो रहल छै। अच्छे। अच्छा काम कऽ के देबै। ई बबलू बाबू छथि, हिनकर घर रहिका छथि। दुकानो रहिके छै। आ आ दुकानो रहिके मे छै। आ दुकानो रहिके मे छै। आओर अगर नीक काज करबाबऽ चाहबै तऽ हिनकासँ सम्पर्क करब। हँ। एखन ई सब पूरा एखन फाइनल नहि भेलै। मतलब साजबाज एखन नहि भेलै, एखन साजबाज एहिमे नहि सजल। ई रूम एहिके लेल अइ जे एहिमे लड़कीके जे परिवार सब रहथिन, आओर एहिमे सँ निकलि कऽ स्टेजके दूरियो देख लियौ, कनिके दूर छै एतऽसँ, एतऽसँ बहुत कमे दूरी छै। हँ, आर ऑफिस सेहो देखा दै छी। अकरो सोफा सब नहि एलै एखन, कुर्सी सब नहि एलैए। सबमे ए सी अइ। कतेक सुन्दर देखियौ दरवाजा छै। ई किचन रूम भेल। किचन मे प्रवेश कऽ रहल छी। देखियौ कतेक सुन्दर व्यवस्था छै किचनो के, बहुत पैघ छै। एहिसँ एगो सीढ़ी अहियो दऽ कऽ जा रहल छै ऊपर जाके छत पर, आओर छतो पर रूम सब छै। देखबै छी, लऽ चलै छी छतो पर। एकटा गेट अहियो काज छै। नहि खुजल है। अच्छा, एगो इहो गेट है ऊपर जाके, छत पर जाके। हँ हँ, ओहि कात से चलू। देखियौ लॉक कतेक सुन्दर बनौने दरवाजा। आब लऽ चलै छी ऊपर। एखनो काज सब चलि रहल अइ। हँ, आब ई सब फाइनल डिसीजन मे काज बा। कतेक सुन्दर लगै छै अपन मधुबनी पेंटिंग। देखियौ, ई छत पर जाके रास्ता है। ई देखियौ, दौड़ रहल छथि लेबर भाई। ई भऽ गेल छत। ई जे छत भेल, आब सब सब रंगके अगर छै, जेना विवाह दानमे केओ चाहथिन जे नहि, हम मण्डप बनाबी या कोनो ढङ्गके पण्डाल बनाबी, ओहिके लेल ई छत भेल। आओर एहि सबमे रूम अइ सेहो, लड़का लड़की सबके ठहरऽवला, लड़को पक्षके ठहरऽवला आ लड़कियो पक्षके ठहरऽवला। अच्छा, ई नीचासँ जे एबै छत पर, ओकर ई अहाँके गेट भऽ गेल। लड़का लड़कीके जे गेस्ट रहथिन से ई रूम भऽ गेल। एगो इहो भऽ गेल, इहो रूम सब भऽ गेल। एहोमे ए सी लागल अइ, पंखाके व्यवस्था छै। आ पंखा एहि दुआरे लोक दऽ दै छै जे सर्द गर्म अगर बहुतके एहनो होइ छै जे ए सी अहाँके नहि बर्दाश्त होइ छै, तऽ पंखा चला दियौ तऽ सर्द गर्म अहाँके नहि लगतै। ई रूम भऽ गेल लड़का। एहिमे बाथरूम सेहो अइ, ए सी अइ लागल, दूटा पंखा अइ एहिमे सेहो। एक बेर जे केओ वीडियो देखबै आओर अगर जिनका ई इच्छा हुए जे ई हॉलके बुक करी, तऽ बहुत चीप रेटमे ई हॉल बुक भऽ जायत।